हम तऽ इएह संदेश हमर मांग पूरी होय। कोई दीदी के आय प्रमाण पत्र कुछ, नियुक्ति प्रमाण पत्र कुछ नहि छै। सब हमरा सबके हेबाक चाही। हमसब यहाँ पर पढ़ाइ साथमे करि रहल छी, लेकिन एकटा सोचै छी कि एगो लाइफ हमर सबके जीविकामे बनि जायत। लाइफ बनत केना? हमरा सबके कोई प्रमाण पत्र देत ने बस। न पैसा ज्यादा है, न कोई प्रमाण पत्र है। 100 रुपया तो हमको किराए भाड़ा खर्चा हो जाता है, एक पैसा नहीं बचता। अब इसमें जुड़ गए हैं तो आना पड़ता है। अभी किसी को कहते हैं हम सीएम है। किस चीज़ का सीएम है? कोई वैल्यूशन नहीं। नीतीश कुमार वाले हम सीएम है नहीं, इसका कोई वैल्यूशन नहीं है। बदलाव अगर नहीं हेतै, हम लोग सारा काम रिपोर्ट करके नहीं देबै, बंद कऽ देबै, तऽ परियोजना बंद भऽ जेतै। तऽ सरकारके दिही पड़तै जे अथी नीतीश कुमार जे छथिन, ओकरा दिही पड़तै। अगर नहीं देतै तऽ हम लोग कोई काम करके नहीं देबै। लगातार 3-4 दिनसँ जिला भरिमे देखैत हेबै, जीविका दीदीके द्वारा विभिन्न जगह पर धरना प्रदर्शन कयल जाइ छै आओर चौक चौराहा पर जतेक जे ग्रामीण क्षेत्रके महिला जीविका दीदी सब छथिन, धरना प्रदर्शन करै छथिन। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम मधुबनी जिलाके जगतपुरमे स्थित छी, दुर्गा मंदिर प्रांगणमे। एतऽ देखैत हेबै, हमर पीछामे लगभग 300-400 के संख्यामे जीविका दीदी सब धरना प्रदर्शन केने छलखिन आओर धरना प्रदर्शनके मुख्य उद्देश्य अछि ई छै जे हुनकर सबके सैलरी 3-4 महीना पहिले 6000 छलै, आब हुनकर सबके सैलरी 4000 कऽ देल गेलैए। जीविकाके गठन 2006-7 ईस्वीमे नीतीश कुमारके सरकारमे भेल रहै, मगर अभी तक आइडेंटिटी कार्ड, जे हुनकर कार्ड होइ छै, जे हुनकर प्रमाण छै, जे हुनकर पहचान छै, अभी तक कार्ड तक नहि देल गेल छै। नहि कोनो जीविका दीदीके सुविधा प्रदान कयल गेल छै, बल्कि आइ काल्हिमे मजदूरो 15,000 रुपया, 13,000 रुपया महीना कमा लै छै, जबकि जीविका दीदी सबके मात्र 4000 रुपया पर सैलरी अटका देलखिन हेँ। वएह सब नया जे नियम एलैए, ओहिके खिलाफ धरना प्रदर्शन कऽ रहल छथिन आओर जते जीविकाके केन्द्र छै, विभिन्न जगह पर जा जा कऽ ताला मारि रहल छथिन। आउ, एतऽ जीविकाके दीदीके जे मेन मुख्य आदमी सब छथि, हुनकासँ विशेष बातचीत करब आओर जानकारी लेब। लोक अहाँ सब लगातार 3-4 दिनसँ धरना प्रदर्शन हमसब धरना प्रदर्शन इएह दुआरे लगने छियै जे हमरा सबके नया नियुक्ति पत्र निकालल गेलैए, जाहिमे हमरा सबके जे 6000 मिलै छलै, 4000 कऽ देलकै। ओहि दुआरे हमसब धरना पर। हमरा सबके बढ़ेलकै नहि, घटाइए देलकै आरो। पहिले 6000 सैलरी? हाँ, मिलै छलै 22 से, 2022 से मिलै छलै। अब नया नियम में 4000 कऽ देलकै? हाँ, अब नया में नया निकालल तऽ अब 4000 कऽ देलकै। तऽ हमसब चाहते हैं जे कंट्रीब्यूशन नहीं सिस्टम भिखमंगा हटा दे, हम लोग को डायरेक्ट खाता में दे। खाता में पैसा हम लोग को नहीं देते हैं डायरेक्ट खाता में। आ हम लोग जान चाहते हैं जो हम लोग को पहचान मिले। पहचान नहीं, हम लोग को पहचान चाहिए, हमको नियुक्ति पत्र चाहिए। हाँ, पहचान, हम लोग को पहचान पत्र चाहिए, नियुक्ति पत्र चाहिए, वो हम लोग को चाहिए। उसके बाद आईडी कार्ड तो जो नियुक्ति है, वही आईडी कार्ड हो गया। उसके बाद हम लोग को चाहते हैं जो जैसे हम लोग कहीं जाते हैं, एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट में हम लोग को बीमा कुछ नहीं जान है, तो हम लोग को मर जाएगा, हमारे बाल बच्चा को कौन देखेगा? उसके लिए हम लोग को परियोजना के लिए तो हम लोग लड़ते हैं। इसलिए हम लोग को देना है आ मानदेय हम लोग को 25,000 दें। तऽ आइ काल्हि तऽ मजदूरो के लगभग समझो 300-400 सैलरी छै, महीना के जोड़बै तऽ 12-13 हजार। आ जीविका दीदी के 150 है। 150 रुपया पर डे के? हाँ, ना, 30 रुपया वह काट ले। अहाँके की लगे ना, ताला बंद केला से, धरना प्रदर्शन केला से सरकार अपन नियम के बदलाव देखियो, परियोजना बदलाव अगर नहीं हेतै, हम लोग सारा काम रिपोर्ट करके नहीं देबै, बंद कऽ देबै, तऽ परियोजना बंद भऽ जेतै। तऽ सरकारके दिही पड़तै जे अथी नीतीश कुमार जे छथिन, ओकरा दिही पड़तै। अगर नहीं देतै तऽ हम लोग कोई काम करके नहीं देबै। राधा देवी। कतऽसँ आयल छी? हम बौआरा पंचायत छियै, रैका ब्लॉक। दर्शकों के मेरा नमस्कार। हमर नाम समता कुमारी भेल आ हम एस जे वाई एम आर पी के पद पर काम करै छी। लगभग 30 दीदीके साथ हम काम करै छी। जे एस टी वर्गके दीदी सब है, ओहि दीदी सबके साथ हम फील्डमे 10 से 4 हमर ड्यूटी छै। आ फील्ड वर्क बुझते हेबै, धूपके समय छै। सब दीदीके साथ हम कार्य करै छी। आ हमर सबके आ पैदल यात्रा करै छी तऽ धूपके समयमे हमरा तबियत उबियत खराब हो। एहिके लगभग हम 4 महीना काम कैली पैदल यात्रा कऽ कऽ। एकर बाद सम्भव हमरा नहि बुझायल तऽ हम गाड़ी लेली। आब गाड़ी लेली तऽ अहीँ सब कहियौ, 6000मे केना हेतै? हम तेल भरबै छी तब तब पर भी हमरा सम्भव नहि 6000मे। फेर हम परिवार है, बच्चा, हम ओहि 6000मे केना हेतै? एहि दुआरे हमरा सरकारसँ हमरा मांग है कि कमसँ कम सैलरी 25,000 हैत, तभिए हम भरपाइ कऽ पायब। की लगे ना, ताला लगेला से सरकार आगे हाँ, एकदम मांग करतै, कियाकि जते दीदी सबके पैसा मिले, हुनकर हमसब यूसी तैयार कऽ कऽ दै छियै। जब वो पैसाके यूसी तैयार होकर जिला नहि जेतै तऽ ऑटोमेटिक यूसी फसल रहतै, हुनकर पैसाके कोई हिसाब किताब नहि जेतै। हम अपन बारेमे बजलियै, बाँकी सीएम दीदी सबके हुनकर हिसाब हेतै, ओ सब बुझैत हेथिन। एतऽ कतऽ कतऽसँ आदमी आयल छियै आओर कतेक महिला एतऽ एकजुट भेलियै? लगभग देखते हेबै, 300-400, 300-400 महिला तऽ अखन छेबे छियै। अगर अहू से ज्यादा एतै, जे दीदी सब, सीएम दीदी सब छथिन। आ ओहिमे अध्यक्ष, सचिव आओर कोषाध्यक्ष ई दीदी सबके नहि बोलायल गेलै। बाकी यहाँ 3 CLF बंद हेतै। यहाँ से अगर मांग पूरा हेतै तऽ ठीक है, नहि तऽ DPCO अगर जेबै डिस्ट्रिक्टमे तऽ ओ अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष सेहो दीदी सब जेतै। एहिसँ ज्यादा हाँ, हम तऽ इएह संदेश, हमर मांग पूरी होइ। कोइ दीदीके आय प्रमाण पत्र कुछ, नियुक्ति प्रमाण पत्र कुछ नहि छै, सब हमरा सबके हेबाक चाही। हमसब यहाँ पर पढ़ाइ साथमे करि रहल छी, लेकिन एकटा सोचै छी कि एगो लाइफ हमर सबके जीविकामे बनि जायत। लाइफ बनत केना? हमरा सबके कोइ प्रमाण पत्र देत ने, बस। न पैसा ज्यादा है, न कोइ प्रमाण पत्र है। अभी निर्माण CLF Jagatpur में पड़ैया आ रहिकामे काल्हि लगेने रही मिथिला शक्ति CLF में, आ विधाता CLF में लगायब अखन। नमस्कार, मेरा नाम है सपना कुमारी। मैं रहिका प्रखंड से हूँ और गांव मारर से हूँ और जगतपुर पंचायत से हूँ। मेरा ज़्यादा कुछ कहना नहीं है। मेरा कहना ये है कि हम जीविका में काम करते हैं 2016 से, लेकिन जीविका का कोई भी दीदी का वैल्यूशन नहीं है। सबसे मेरा कहना पहली बात नियुक्ति प्रमाण पत्र और पहचान पत्र दे, ताकि दूसरी किसी जगह हम जाएँ तो मेरा पहचान हो सके, किसी को कह सके कि हम जीविका की दीदी हैं। लेकिन अभी किसी को कहते हैं हम सीएम हैं। किस चीज़ का सीएम है? कोई वैल्यूशन नहीं। नीतीश कुमार वाले हम सीएम है नहीं, इसका कोई वैल्यूशन नहीं है। दूसरी बात, कंट्रीब्यूशन हम लोग का बंद किया जाए। जो दूसरी दीदी से हम भीख मांगते हैं वो सबसे पहले बंद किया जाए। तीसरी बात, हम लोग को जो भी कुछ पैसा दे, राशि दे, हम लोग को अपने खाता में दे, नहीं तो अन्यथा देखिए हम लोग को किसी भी CC को, AC को 2 तारीख से 5 तारीख तक पेमेंट मिल जाता है। हम लोग को किसी दीदी को 20 तारीख को, किसी को 25 को मिल रहा है। ऐसा नहीं होना चाहिए। हम लोग का सबसे जरूरी पहला है पहचान पत्र दे। वो आगे जो कहना है वो अब सरकार जो करना चाहेंगे करेंगे, लेकिन हम लोग का राय यही है कम से कम 25,000 रुपया, ना 25,000, 20,000 रुपया फिक्स करे, तभी ज़्यादा जरूरी है कोई पहचान दे हम लोग को। इतना ही कहेंगे ज़्यादा से ज़्यादा। लगातार आप लोग ताला मार रहे हैं, जीविका का जितना भी केंद्र है सब बंद कर रहे हैं, तो ये इसका क्या मुख्य उद्देश्य क्या है? जो बंद करने से क्या आप लोगों को होगा? बंद होगा, सब कुछ होगा, ऐसा नहीं है। मुख्य यही उद्देश्य है कि जहाँ जहाँ ताला मार, यहीं नहीं ताला मारा रहा है रहिका प्रखंड में, जितने भी 38 जिला में सब जगह तालाबंदी हो रहा है। कुछ ना कुछ इससे एक्शन जरूर लेंगे सरकार। अभी आगे का क्या प्लानिंग है? आगे फिर आप लोग जा रहे हैं कहीं? अभी विधाता CLF में जा रहे हैं। अभी पहले तो वहाँ पे क्या कहते हैं, मिथिला शक्ति में कल ताला मरवाया गया, दूसरी अभी यहाँ पे निर्माण CLF Chaiti Durga के पास मरवाया गया है, तीसरी विधाता में हम लोग अभी जा रहे हैं। कल उसके बाद नहीं कुछ होगा, उसके बाद DPC में जाएंगे, BPI Rahika में जाएंगे, लेकिन एक्शन जरूर लेना चाहिए सरकार को। इतना कुछ कहना चाहेंगे, धन्यवाद। हम श्रीमान CLF के से हम ही हैं, कोषाध्यक्ष हैं। मेरा नाम जहीरा खातून है। हम सिविक माने यही जानते हैं, हम 8 दिन आते हैं हफ्ते महीना में, 8 दिन का हमको पैसा जो जिस दिन आते हैं उसका पैसा मिलता है, जो नहीं आते हैं कहीं कोई मुसीबत में हम फंस जाते हैं, नहीं आते तो पैसा हमारा कट जाता है। जितना ही हम आते हैं उतना ही हमको पैसा मिलता है। आज जीविका दीदी के द्वारा ताला लगाया गया, तो उस पर क्या कहना चाहेंगे आप? तो हाँ, वो सब नहीं जानेगी, उस लोग को माने कम पैसा मिलता है तो उसमें अपना करा रही है काम। आ इसका सारा माने काम वो सोनी दीदी कराती है, राम परमेश्वर कराते हैं, हम सिविक साइन करते हैं, हम और कुछ नहीं जानते, हम अनपढ़ आदमी है, हमसे साइन करा लेता बस भेज। आज ऑफिस बंद था जीविका का? नहीं, हम आए नहीं किए हैं, हम अभी आए हैं। आप कोषाध्यक्ष हैं यहाँ? हाँ, तो हम 8 दिन तो आबे करते हैं। आपको जानकारी था जो आज ताला लगे? नहीं, हमको मालूम नहीं था। हम कल आए थे मगर हमको मालूम नहीं था। अभी ऑफिस डेली नहीं खुल रहा है? डेली खुलता है। आज क्यों बंद है? तो आप क्यों बंद है सब उसी लोग न जानेगा। हम 8 दिन आते हैं, 8 दिन हमको फोन करता आते हैं। यहाँ का मैन कौन है? मैंने सोनी दीदी है। वो नहीं आते यहाँ पे? आती है, रोज आती है। आज नहीं आई। ऑफिस खुलने का टाइम क्या है? 10 बजे। 10 बजे। आज अभी आप आए हैं तो ऑफिस खोलने के लिए? नहीं, हम दीदी से हमको फोन करी से तब आए हैं। नहीं तो ऑफिस पहले बंद था? हाँ, आए तो बंद था। तो आज जो ताला लगा है उस पे क्या कहना चाहेंगे? और आपके सामने अभी ताला लगा है। तो दीदी लोग को महीना कम मिलता है इसीलिए आंदोलन करती है, तो अपना वो लगाएगी ताला। दीदी लोग का मांग पूरी कर, मांग पूरा हो जाएगा, मने कर देगी, खुल जाएगा। 1600 रुपया तो हमको किराया भाड़ा खर्चा हो जाता है, एक पैसा नहीं बचता। अब इसमें जुड़ गए तो आना पड़ता है। ये जो जीविका दीदी धरना प्रदर्शन कर रही है, ताला लगाई है, कहाँ तक सही है? सही है, जिसको मैंने पेट नहीं भरेगा तो काम करके क्या होगा? आजकल तो मजदूर लोग भी एक दिन में 500-1000 रुपया कमाती है, और वो सब जितनी दीदी है सब बहुत ज्यादा मेहनत करती है, तो उसको पैसा नहीं मिलेगा तो कैसे काम करेगी? आपको कितना मिलता है? 1600। 1600 रुपया आपको मिलता है? हाँ, सनमपुर से आते हैं, खोजरी पंचायत से। 100 रुपया लग जाता है हमको। एक दिन का 1600 सैलरी है। हाँ। 8 दिन आते हैं, 800 रुपया खत्म, 800 बचा लेते हैं। हाँ। 800 पानी में खा लेते हैं। पानी में खा लेते हैं।